मिथिलाके अपन छै, मैथिली मिथिलाके मिथिलाक्षर लिपि छै। तहिना अपने सबके जानकारी कराबी, रामायणकालीन जे एकर इतिहास छै, मिथि राजासँ लऽ कऽ शेरध्वज के जे अपन चक्र छै ओ बहुत लम्बा फेहरिस्त छै, जकर वर्णन एहिठाम सम्भव हमरा बुझाइए जे हमसब भरियो राति करैत रहब तऽ सम्भव नहि छै। लेकिन आइके जे विषय अछि, आइके जे महत्वपूर्ण हमर सबके छलफल अछि, हम ओकरा सिंक्रोनाइज करैत हमर सबके अखनके जे सेशन रहत तकरा हमसब 30 मिनटमे समापन करबाक प्रयास करब। और चूँकि एकर बाद जे कार्यक्रम अछि ओकरो रसपान करऽके हमरा अहाँके, तऽ हम विषय प्रवेश करबै। तऽ सबसँ पहिने हमरा सबके बीचमे कुंदन कर्ण छथि, प्रमुख प्रशासकीय अधिकृत छथि जाटनेश्वरी नगरपालिकाके, मिथिलाके मैथिलीके अभियानी सेहो छथि। हुनकासँ हम ई प्रश्न राखऽ चाहब, मिथिलाके पहिचान, एकर सभ्यताके जब बात होइ छै, एकर इतिहासके जे बात होइ छै, तऽ हम पुरान दिन मोन पाड़ैत अखन जे वर्तमान अवस्था छै तकरा जँ तुलना करै छी तऽ केहन फील होइए अहाँके, की देख रहल छी अवस्था, कोन रूपमे लगैए? धन्यवाद उद्घोषक जी। कुंदन जी। सबसँ पहिले तऽ हम आयोजकके धन्यवाद देबऽ चाहब जे एहि विषय पर ओ सेशन राखलखिन। आओर सङ्गे एकटा चिन्ता सेहो व्यक्त करऽ चाहब जे सम्पूर्ण समाज संस्कृति आओर सभ्यतासँ चलै छै। राजनीति बिना पहिचानके सम्भव नहि छै, शिक्षा बिना सभ्यता आओर संस्कृतिके सम्भव नहि छै। एहि परिदृश्यमे जे छै से एहि विषयके कतहु भी सबसँ अन्तिम स्थान आओर सबसँ कम समय देल जाइ छै, इएह कनि चिन्ताके बात छै। तऽ एहिमे परिवर्तन भेनाइ जरूरी छै। सामाजिक रूपान्तरण एकटा एहन विषय छियै जे हम अहाँ बहुत चीज नहि अनुभव करैत समाजके भीतरे भीतर सामाजिक संस्कृति, भाषा, साहित्यमे विभिन्न किसिमके परिवर्तन आबैत जाइ छै। ताहि दुआरे ईसब वर्तमान आओर भूतमे तुलनाके विषय नहि छियै। भूतकाल एकटा अपन ढङ्गसँ चलै छलै, वर्तमान अपन ढङ्गसँ चलै छलै। जेनाकि देखल जाय तऽ एक समयमे नेपालमे एक भाषा एक भेष कहिके एकटा भाषा सम्पूर्ण देशके मातृभाषी पर लादल गेल छलै, ओही भाषामे शिक्षा देल जाइ छलै। हमरा एखनो याद अछि जे प्राथमिक शिक्षामे अखनियो कोइ 40 बरस बरिसके एहिठाम छै तऽ हुनको याद हेतै ताराबाजी लै ले, भले ही हुनका एकर अर्थ पता नहि हेतै की छियै। तऽ एकेटा भाषा राज्य द्वारा शिक्षाके रूपमे लादल गेलै। एहि क्रममे जब अहाँ नेपाली भाषाके महाकवि कहि रहल छै लक्ष्मी प्रसाद देवकोटा जी, हुनका प्रति हमरा बहुत सम्मान अछि। ओ स्वयं जहिया शिक्षा मंत्री भेलथि तऽ हुनको नेपालके आन मातृभाषा प्रतिके झुकाव हुनको नहि एलै। एहिसँ ई प्रश्न होइ छै जे अहाँके नेपालके सन्दर्भमे नेपालीय मैथिलीमे जे मैथिलीके भाषा आओर सभ्यताके पहिचानके प्रवर्धनके लेल राज्य ओतबे दोषी छलै, सङ्गे आन भाषाके साहित्यकार ओतबे दोषी छलै, आओर हमहूँ अहाँ एहि पाठमे एतबे दोषी छियै। कारण की तऽ हमरा अहाँके ई सोच छै जे जखन हम अहाँ कतहु अपन भाषा बजबै तऽ हमरा अहाँके अपन भाषा बाजैमे संकोच होइ छै, हीनता बोध करै छियै। हमरा अहाँके अपन भाषा लिखैमे संकोच होइ छै, हीनता बोध करै छियै। जेना ब्रिटिश इंडियामे एलै तऽ एकटा मानसिकता देल गेलै जे जे कोइ इंग्लिश बजै छै ओ बहुत इंटेलिजेंट छै आओर जेकर छाला गोर छै ओ बहुत सुन्दर होइ छै। अखनो तक ओ मानसिकता हमरा अहाँके मिथिलामे छै। लेकिन वर्तमान सन्दर्भमे जे इंटरनेट आओर सामाजिक सञ्जालके युग अयलाके बाद जे छै से नव नव सर्जक सब उग्र रूपमे मैथिली भाषा संस्कृतिके जगेरनामे एकर अभियंताके रूपमे आबि रहल अछि। एकटा खुशीके बात छै। नंदन सर, हम फेर आयब, हम आब कर्ण मैम लग हम आबऽ चाहब। चूँकि राजविराज जखन मैथिलीके चर्चा होइ छै, मैथिली साहित्यके बात होइ छै, तऽ राजविराज एकटा उद्गम स्थलीके रूपमे छै, जे ई एहि पारके बात होइ चाहे ओहि पार होइ, सप्तरीके आओर राजविराजके एकटा अपन पहिचान छै। कुंदन सर एकटा चीज जोड़लखिन हँ जे खास कऽ कऽ एक भाषा एक भेष वा पहिने मानि लिअ राजतन्त्र रहै तऽ तहिया एकटा अलग बात रहै, लेकिन गाँव गाँवमे सिंह दरबारके परिकल्पना भऽ गेलै, स्थानीय सरकार पावरफुल भऽ गेल छै, अहाँ शिक्षा स्थानीय सरकारके अन्तर्गत छै, शिक्षा स्वास्थ्य स्थानीय सरकारके अन्तर्गत छै। तखन फेर हम अहाँ अखन राजविराज नगरपालिकामे छी, ओ जँ चाहै तऽ ओ पालिकामे कानून बना कऽ ओ गाँव गाँवमे मातृभाषा अपन मातृभाषा लागू कऽ सकै छै। करुणा मैम, कतऽ देख रहल छियै जे एकटा इतिहास जे पुरातन इतिहास छै, जे अवध आओर मिथिलाके जे वर्णन कयल जाइ छै ओकर पुरान इतिहास रहल छै, लेकिन वर्तमानमे आबि कऽ ई किया संकुचित भऽ रहल छै अथवा किया नहि उठि पाबि रहल छै? राजविराजमे सेहो हम ओहो जोड़ऽ चाहब, चूँकि जखन मैथिलीके जखन 3 तहके सरकार एलै तऽ हमसब कहियै जे जनकपुरमे, धनुषामे, महोत्तरीमे होइ नहि होइ, कमसँ कम सप्तरीमे पालिका सबमे जे छै से कानून बनऽ लगतै आओर ओहिठाम मैथिलीके श्रीवृद्धि हेतै, ओहिठामसँ जे एकटा मैसेज देतै सप्तरी। कतऽ जाकऽ समस्या भऽ रहल छै गणमे? जी धन्यवाद, बहुत नीक सान्दर्भिक प्रश्न अपने पूछलहुँ। जखन जेनाकि कुंदन जी कहलखिन एक भेष एक भाषा, तऽ ई तऽ हमरा लागैए जखन राजा रहै तखनके बात छै। अखन जखन हमसब पूर्ण लोकतंत्रमे चलि आयल छी, गणतंत्रमे छी, गणतंत्रमे छी, और हमर सबके जे मिथिला भाषाके और मैथिलीके जे इतिहास देखल जाय तऽ बहुत ही गरिमामयी स्वर्णिम इतिहास रहल अइ। हमरा सबके मैथिलीमे एतेक विद्वान आ विदुषी सब आ एतेक प्रकाण्ड भाषा छै आ एतेक एकर साहित्य एतेक समृद्ध छै कि जकर वर्णन अपने सब जे छै से साहित्यमे देख सकै छियै कि बहुत ही प्राचीन भाषा छै। एकर अपन लिपि तक छै, अपन लिपि रहितो एतेक समृद्ध रहितो आ की कहब, या अखन देख सकै छी अहाँ जे एकोटा पालिकाके प्रमुख सब जे छै ई बात सुनैके लेल नहि रुकलखिन हँ, केना के एहि भाषाके विकास हेतै। हमसब 2 बजेसँ एहिठाम बैसल छियै। अपने जेना कहलियै जे गाँव गाँवमे जे छै पाठ्यक्रममे जे मैथिलीके आनल जाय तऽ केना के आनल जेतै। सब केओ एलखिन, अपन राजनीतिक बहस छलैए, कतेक गर्मा गर्मी बहस भेलैए, सब केओ अपना अपना पार्टीके जे छै से बहुत नीक, हम एना तऽ हम ओना। लेकिन जाहि देशमे सभ्यता नष्ट भऽ जेतै, जाहि देशके संस्कृति नष्ट भऽ जेतै, जाहि देशके भाषा नष्ट भऽ जेतै, ओ देश नष्ट भऽ जेतै। ई चीज हमरा लागैए जे हिनका सबके बुझबाक चाही। एहिठामके जे राजनेता छथिन, चाहे ओ स्थानीय लेवलके छथिन चाहे ओ संघीय लेवलके छथिन, कि कोनो भी चीजके अगर अहाँके नष्ट करैके, कोनो समुदायके नष्ट करैके अइ, कोनो देशके नष्ट करैके अइ, तऽ ओकर भाषा आ संस्कृतिके अहाँ नष्ट कऽ दियौ तऽ ओ देश अपने आप नष्ट भऽ जेतै। आ तथापि जे छै से वएह अखन मैथिली भाषाके साथ भऽ रहल छै। एकर इतिहास देखियौ तऽ कतेक नीक छै। हमरा सबके गर्व होइए जखन अखन इतिहास पढ़ै छियै तऽ, आ जखन अखनके वर्तमानके स्थिति देखै छियै तऽ अपना आप पर शर्म होइए हमरा सबके। करुणा मैम, हम फेर आयब, हम ठेके एही विषय सङ्गे हम प्रवीण सरके जोड़ऽ चाहबनि। खास कऽ कऽ कहल जाइ छै जे प्राचीन इतिहास, हम शुरुएमे कहलहुँ हँ जे एकर एतेक नमहर इतिहास छै, एतेक पुरान कालखण्ड छै जे कतबो वर्णन करबै तऽ सम्भव नहि छै। हमसब फोकस होबऽ चाहै छी जे आखिर एतेक पुरान इतिहास भेलाके बाद करुणा मैम कहलखिन हँ जे संकुचित भऽ रहल छै, एकरा समाप्त करऽके षड्यंत्र भऽ रहल छै। प्रवीण सर, के कऽ रहल छै एना? दोसर, अहाँ जिम्मेवार व्यक्ति सेहो छी, चूँकि विराटनगर के अध्यक्ष छियै अपने, मैथिली एसोसिएशन के विभिन्न फोरम पर एहि पार होय ओहि पार होय, भारत से लऽ कऽ विभिन्न फोरम पर अहाँ जाइ छी, बजै छी वक्ता के रूप में। दोषी के छै? ककरा कारण से ई सभ्यता समाप्त भऽ रहल छै आ ककरा कारण से एहि तरहक ई दुरावस्था जे छै से भऽ रहल छै? अपने की देख रहल छी? देखियौ करुणा मैडम बहुत नीक से एखनका परिस्थिति के परिदृश्य के वर्णन केली। एहिसँ पहिने एकटा बड़ा नीक विषय छलै, गर्मा गर्म बहस भेलै, लेकिन न मॉडरेटर के समय के ज्ञान भेलनि आ ने वक्ता जबरदस्ती बाजैए लेल चाहै छथिन। ओहन जे व्यक्ति जे समय के ध्यान नहि राखै ओ की व्यवस्था परिवर्तन करतै? खैर, हम अहीँके प्रश्नके खाली एतबी कहै लए चाहै छी जे जे मैथिली भाषी जनमानसमे अपने भाषा के प्रति, जेना कुंदन जी कहला, अपने भाषा बाजऽ के प्रति गौरव बोध के भावना नहीं रहते तो ओकरा तो कियो फका लेते, कियो अपना में माछ के केना गाँथै छै लोक, मोथी के गाँथि मारत, निकालत बंसी से आ मोथी में गाँथि देत आ गाँथि के रखने रहै छै। तऽ जे जाहि देश के जनता अपन भाषा के छोड़ि के पर भाषा में, दोसर के भाषा में गर्वक अनुभव करऽ लागे, ओ तऽ ओतहि अपन स्वतंत्रता खत्म कऽ लेलक आ परतंत्रता स्वीकार कऽ लेलक, ओ तऽ ओतहि गुलाम बनि गेल। तऽ अवस्था तऽ हमरा सबके वास्तवमे एहन अछि, लेकिन ई अवस्था भेल केना? बिल्कुल, हम ई ओते अवस्था point पर। भेल आइ लगभग 1000 वर्षसँ हमर मिथिला के अपन राज्य नहि अछि, अपन राजकीय सिद्धांत पर हमसब नहि चलि पाबि रहल छी। सूत्र कहै छै भाषा, भाषासँ साहित्यके निर्माण होइ छै, साहित्य संस्कार दै छै, संस्कार निर्माण करै छै संस्कृतिके, आ संस्कृति निर्माण करै छै सभ्यताके, आ सभ्यताके होइ छै भूगोल। तऽ हमर भूगोल, हमर सभ्यता तऽ वेद वर्णित अछि यौ। हमर सभ्यताके तऽ वर्णन वेदमे कए देल गेल अछि, धर्मसँ जुड़ल अछि। ई पृथ्वी पर हम रही, हमर पुस्ता रहै, जएटा पुस्ता आबो ई राज्य हमरा दिए नहि दिए, हम तऽ वेद वर्णित मिथिला छी, हम तऽ चौजुगी चौजुगी सनातन जियब। सतयुगसँ शुरू अछि, त्रेतामे रही, द्वापरमे रही, श्री कृष्ण आयल छथि, श्री राम आयल छथि। एहिठाम तऽ हमर जे ऋषि मुनि महात्माके द्वारा सिद्ध कयल ई विदेहके भूमि छियै, आत्मविद्याके आश्रयदाताके ई मैथिल भोपालके भूमि छियै। एकर इतिहासके प्रबलता तऽ हमरा सब दिन जोगाके राखत। प्रवीण सर, एहिठाम हम जोड़ब, आखिर मैथिलीके नामके संस्था छै बहुत जे मैथिली पर काज करै छै, जे मैथिलीके नाम पर ओ जे छै से विभिन्न जगहसँ विभिन्न प्रकारके हुनका जे छै से सम्मान भेटै छनि, हुनका ओ चीजके लेल जानल जाइ छनि। तऽ ओ संस्था सब एकर जे प्राचीनतम इतिहास छै से किया नहि ओ बचा पाबि रहल छै, अथवा ओकरा ओहि रूपमे अलग जगाबऽके अथवा सरकारसँ डिबेटके बात भेलै, स्थानीय सरकारमे कानून निर्माणके बात हुए, अहाँ भूगोलके बात केलियै, अहाँ सभ्यताके बात केलियै, ओकर तऽ मूल काज ओहि संस्थाके, ओहि व्यक्ति, ओहि अमुक पात्रके छै। ओ पात्र सब कतऽ हेरा गेल छै, कतऽ भुतला गेल छै? ठीक छै, संस्थाके बात जहाँ तक के लिए, संस्था की होइ छै? व्यक्तिके संगठनके संस्था कहै छै। लोकक समूह जखन कोनो निश्चित उद्देश्यके लेल काज करय तऽ संस्था भेलै। आ संस्थाके चलबऽके लेल 5टा क चाही, कार्यकर्ता, केंद्र, कार्यक्रम, कोष, तखन होइ छै क्रियान्वयन। ई 5टा क के कोन संस्थाके पासमे केकर डाँड़ कतेक मजबूत छै सेहो देखऽ पड़त। जखन लोकेके ई मनोदशा छै, जखन राज्यके ई मनोदशा छै, तऽ संस्था की कए लेतै? अपना भरि तैयो संस्था तै प्रयास करै छै। आइ जेना मैथिली साहित्य परिषद जेहन संस्था राजविराजसँ आइ मैथिली साहित्य परिषदके जे बौद्धिक गहिराइमे काज कऽ देने छै से सिस्टम चलबै छै, काठमाण्डूके चलबै छै। संस्था बहुत किछु केने छै। आइ धन्य ओ संस्था जे आइ एतेक रास साहित्यिक गतिविधि आ उपलब्धि दऽ के सरकारके नीति नियममे पर्यन्त सहयोग करै छै। अहाँ जनकपुरसँ छी, जनकपुरसँ एकटा कार्यक्रम होइ छै जे लोकके दिशा निर्देश दै छै। आइ याद करू अहाँ, मैथिली के कार्यक्रम विद्यापति के नाम पर कार्यक्रम काठमांडू में होइत रहलै तऽ ओ मधेश आंदोलन के सृजन केलकै, ओ राजनीतिक बदलाव के सृजन केलकै। बड़का बड़का दावी करऽ वाला कहैया जे संघीयता हमी ले ले आयो, गणतंत्र मोहिले ले आए। अहिरे भाई, अहाँ देखू तऽ सही, आइ से 30 साल पहिले, 40 साल पहिले अहाँके मैथिली विमर्श की अहाँके बात करै छल? जाहि समयमे लोकके चौ तक नहि अलगै छलै ताहि समयमे यह मैथिली संस्था और कार्यक्रम अहाँके एकटा दशा दिशा तय करै छलै समाजके, राजनीतिके, देशके, राष्ट्रके प्रगतिके। बड़का बड़का गप केलासँ नहि होइ छै। जेना हम कहलहुँ आत्मविद्याके आश्रयदाता, तऽ हमसब कोन विद्या पढ़ै छियै? आइ हमर समाज कनि भटकल छै, आइ हमसब भौतिकी विज्ञान पढ़ै छियै। अहाँ कहलियै जे ओहे व्यक्ति सब अखन कानून बनबै छै, काठमांडू में छै, सब चीज करै छै, लेकिन अपन जगह पर ओ कानून किया नहि निर्माण कऽ पाबि रहल छै? देख लियौ, अहाँके 7 वर्ष भऽ गेलै, एखन धरि राष्ट्रीय भाषा आयोग सिफारिशो तक कऽ देलकै आ अपने भाषा के कामकाज के भाषा नहि बनेलकै है एखन धरि। करुणा मैम, हम कनिके अहाँ लग जोड़ऽ चाहब, चूँकि अहाँके लम्बा यात्रा रहल है मैथिली के, बहुत नजदीक से अहाँ देखलियै, राजविराज होइ अथवा धनुषा होइ, जे मध्य प्रदेश जकरा कहै छै, 8टा जिला जाहिमे सबसँ बेसी बाजल जायवला भाषा मैथिली छै। हमरा मोन अइ दीपेंद्र झा मुख्य न्यायाधिवक्ता रहथिन, ओ सार्वजनिक मंच पर से बाजल रहथिन, जखन जे भाषाके बात होइत छै तऽ सबसँ बेसी बढ़िया बेसी बाजल जायवला भाषा मैथिली छै। ओकरा कानूनमे ओ लिखल जेतै आ ओ घोषणा हेतै, ओ घोषणा नहि भेलै एखन तक। आखिर करुणा मैम सब, प्रवीण सर सब वा मैथिलीके लेल चाहे मिथिला नाट्यकला परिषद होइ अथवा एहिठामके परिषद होइ वा विभिन्न संस्था सब छै, ओ सब विभिन्न चरणमे विज्ञप्ति बुझबै छथिन सारा चीज, लेकिन फॉलोअप नहि कर पबै छथिन। कतऽ जाकऽ समस्या छै, किया अपनेमे ओझरा जाइ छै करुणा मैम लोक? ई देखियौ, हमर सबके इतिहास है लेकिन भूगोल नहीं है। वर्तमानमे अखन एहि मंच पर से एहि सप्तरी जिलाके जतेक भी पालिकाके अध्यक्ष सब बैसल छलखिन हँ आ जतेक सब बाजि कऽ गेलखिन हँ, ओ सब पहिले हमरा सबके मैथिली संस्थासँ हुनका सबके जोड़ैवला हम सब छी। ई हम जे छै एहि खुला मंचसँ बाजि रहल छी। जे आइ मेयर बनलखिन, उपमेयर बनलखिन, हुनका सबके सबसँ पहिले हमर साधना मैडम एहिठाम बैसल छथिन, ई उपमेयर भऽ कऽ एहिठामसँ हटल छथिन राजविराजके। हिनकर संस्था की रहै पहिले? ई मैथिली संस्थासँ ई आगू आयल छथिन, मैथिली साहित्यसँ ई आगू आयल छथिन। आ हमसब एहन एहन पालिका अध्यक्ष सबके, नगर प्रमुख सबके हमसब जे छै अपना संस्थासँ, अपना वाणीसँ, अपना विचारसँ, अपना कलमसँ एतै नहि, एहि पार नहि, ओहू पारके मिथिलामे जा करके से प्रवीण जी हमर गवाही छथिन, हर जगह जा करके हमसब जे छै आइ आवाज बुलंद केलियै हमसब। लेकिन इएह छै जे हमसब जे छै राजनीतिकमे एकरा जे छै से हमसब फेल भऽ गेलहुँ। जखन जे छै कोनो चीजके एकरा राज्यसँ जोड़ि दैतियै, एकरा जे छै हमसब एकटा पार्टी निर्माण कऽ देने रहितियै अगर आइ मैथिलीके नामपर, आ हमरो पार्टीसँ जे अगर छै 2-4 टा लोग ठाढ़ होइतियै, चुनाव जीततियै या हारितियै, लेकिन कमसँ कम पोलिटिकल जे छै से ओकर बैकग्राउंड बनि गेल रहितियै, तऽ आइ ई मैथिलीके किछु विकास होइतै। लेकिन मैथिली भाषाके अखन कोनो महत्व नहि छै। जकरा सबके हमसब ABCD मैथिलीके सिखेने छियै ओ सब अखन काठमाण्डूमे जाकर नेपाली बाजि रहल छै, और नेपालीके बाजि कऽ ओसब जे छै अपन जे छै से रोटी सेक रहल छै, राजनीतिक रोटी। कोना हम फेर आयब कुन्दन, खास कऽ हम कुन्दन सर लग अयबनि। अहाँ तऽ प्रमुख प्रशासकीय अधिकृत छियै, कतऽ समस्या छै मैथिलीके जे नामसँ, मैथिलीके जे बोलीसँ जानल जाइ छै? एहिठामके लोक काठमाण्डूमे छथिन, ओ नेपालीमे बजै छथिन, ओ अंग्रेजीमे बजै छथिन, लेकिन जखन कानून निर्माण करऽके बात होइ छै पालिकामे वा अपन मातृभाषाके उल्लेख करऽके बात होइ छै, तकर बाद किया जाकऽ ओ हम कानूनी रूपमे हम आगाँ बढ़ब चाहब? प्रॉब्लम कतऽ होइ छै? किया नहि स्थानीय पालिका सब जे छै हमर एहिठामके भाषा ई अइ अथवा एकरा हम लिपिके रूपमे लऽ जायब, कतऽ जाकऽ समस्या देख रहल छियै कुन्दन सर? किछु मुद्दा सब छै जकरा हम पॉइंट आउट करऽ चाहब। जेनाकि हम अहाँ दोषारोपण मात्र कऽ रहल छियै इतिहासेके बल पर कतेक दिन, इतिहासे हमरा अहाँके कतेक दिन बचा सकै छै। वर्तमानो दिस देखऽ पड़तै कि वर्तमान अवस्थामे नेपालक मिथिलांचल क्षेत्रमे साहित्यके कोनो भी विधामे, चाहे वो गीत होइ कि कथा होइ, कविता होइ, गजल होइ, उपन्यास होइ या नाटक होइ, किछु 1-2 टा अपवाद छोड़ि एहन नाम हमरा नहि भेटैए जेकि राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तरमे हुनका सबके कोइ चिन्है छै। जबकि 13-14 शताब्दीके विद्यापति जीके लिखल रचना सब कैलिफोर्निया यूनिवर्सिटीमे पढ़ाइ भऽ रहल छै, लेकिन वर्तमान समयमे अखन केओ एहन नाम नहि भेट रहल छै। तऽ इतिहासेके बल पर कतेक दिन, एकटा हमर से प्रश्न अछि। दोसर, जेना अहाँके अखनके स्थानीय सरकारके अधिकार छै जे अपन स्थानीय क्षेत्र अन्तर्गत 100 मार्कके पाठ्यक्रम अपन विद्यालय सबमे ओ लागू कऽ सकै छै। एहि जिलाके किछे स्थानीय तहमे मैथिली भाषाके पाठ्यक्रम विद्यालय तहमे लागू छै, ओ 2-3 टा अङ्गुरी पर गिन सकै छी, बाँकी स्थानीय तहमे अखन तक नहि भऽ सकल छै। छिन्नमस्ता गाउँपालिकाके अध्यक्ष जी विद्यानन्द चौधरी जी संघीयताके पक्षधर आ बहुत मुद्दा सब राखि गेलखिन एहिठाम, लेकिन की हुनके गाउँपालिकाके विद्यालय सबमे मैथिली भाषाके पाठ्यक्रम लागू छै, से हुनकासँ हमर प्रश्न छै विद्यानन्द जीसँ। दोसर बात, सप्तरीयके किछु स्थानीय तहमे जेना महदेवा गाउँपालिका या छिन्नमस्ता या बलान बिहुलमे जे मुख्य लेटर पैड होइ छै, जेना काठमाण्डू महानगरपालिका, ललितपुर या भरतपुर महानगरपालिकामे देखबै तऽ ओसब नेवारी भाषाके रञ्जना लिपि अपन लेटर हेडमे प्रयोग करै छै। एहि 2-3 टा गाउँपालिकामे सप्तरीमे पहिलेसँ प्रयोग होइ छलै, किछु जगह हमहूँ गेलियै तऽ ओकरा निरन्तरता केलियै, लेकिन एहि कार्यकालमे ओहि गाउँपालिकाके लेटर पैड सबसँ मिथिलाक्षरके हटायल गेल छै। ओ लेटर पैडमे अखन जो वेबसाइट सब पर सूचना देखबै ओ नहि आबि रहल छै, पछिला कार्यकालमे छलै। तऽ ओ जे नवनिर्वाचित स्थानीय सरकार सब छथि हुनका ओहि मिथिलाक्षरसँ कथीके दुश्मनी छै जे ओ लेटर पैडसँ हटा देलै, कथीके घृणा भेलै, से हमरा हुनका सबसँ प्रश्न छै। आब हम मैथिली संघ संस्था सबके सम्बन्धमे, नेपालमे बहुत रास मैथिली संघ संस्था सब खुलैत गेलै, मरैत गेलै। मैथिली संघ संस्था सबके काज जे छै अखन अहाँके फैशन केन्द्रित भऽ गेल छै, जेकि अहाँ एकरा माइक माला आ मंच आधारित काज कऽ सकै छियै। गेलियै एकटा फोटो सेशन केलियै, सोशल मीडिया पर देलियै, लोक सबके लाइक कमेंट किएलै, बस ओहिमे हम अहाँ भूलि गेल छियै। वस्तुगत रूपसँ गहिरगर रूपसँ किछु काजे नहि भऽ रहल छै। मैथिली साहित्य परिषदके अपन गरिमामे इतिहास छै, एकरा हमहूँ स्वीकार करै छी, लेकिन पछिला किछु दशकमे अवधेश झाजी नहि छथि, ओ मैथिली साहित्य परिषदके अध्यक्ष निर्वाचित भऽ के अयलाह तऽ ऑफिसके डेकोरेशन लगायतके व्यवस्थापनमे ओ बहुत किछु परिवर्तन केलाह। एहिसँ खुशी लागलै जे कमसँ कम किछु देर ओहिठाम जाकऽ हम अहाँ बैसि सकै छियै। लेकिन ओहिके अलावा जे मैथिली साहित्यके जे विभिन्न विधा सब छै, ओहिमे स्ट्रक्चरल वर्क सब की भेलै, कोन विधामे कएटा रचना लिखेलै, कोन विधा पर एक बरिसमे की की आलोचना लिखेलै, की की समालोचना भेलै, की की समीक्षा भेलै, ई कतहु कोनो मैथिली साहित्यके संस्थामे नहि देख सकै छियै। आओर यदि एहि विषय पर अहाँ चर्चा परिचर्चा करबै, यदि किनको साहित्यके अहाँ आलोचना लिख दियौ कि समीक्षा कर दियौ, तऽ माइए बहिनिए पहिले गरिएबे करता। से संस्कार अखनके साहित्यकार सबमे देख रहल छियै जे ओसब एहिके लेल आन भाषाके साहित्यकार सब की एतेक आगू बढ़ि गेलै आओर आधुनिक समयमे मैथिली साहित्यकार की एतेक पाछू छै, एकर सबसँ पैघ कारण छै जे साहित्यके गम्भीरताके बुझैके लेल गहन अध्ययनके जरूरी छै, अध्ययनके बाद अभ्यासके जरूरी छै, आओर अभ्यास एक दू दिनके नहि, दशको अभ्यास लागै छै एकटा रचनाकारके परिपक्व हेबाक लेल। एहिठाम एक दूटा रचना लिख देलियै, तुरन्त हीरो बनबाक इच्छा रहै छै, तुरन्त कोनो किताब छपा देबै, ओहि किताबमे 100 गलती आयत, ओ अहाँके डस्टबिनमे फेकैवला किताब रहै छै। ओहन साहित्य जे दोसर भाषा साहित्यकारके हाथमे जाइ छै, जे दोसर भाषाके साहित्यकार छियै आओर हुनका किछु मैथिलियोके ज्ञान छै, तऽ ओसब ओ किताब पढ़िके मैथिली साहित्यकारके स्तर की हेतै से एकटा ओसब जजमेंट कऽ लै छथिन। तऽ ई अध्ययन आओर अभ्यासके अभाव छै। आओर एहि चीजके लेल जे मैथिली भाषा साहित्यके विगत किछु दशकसँ नेपालमे नेतृत्वकर्ता छथि, ओहो सब बहुत जिम्मेदार छथि। ओसब जे नवतुरिया युवा सब छथि, हुनका सबके अपन ज्ञान बाँटऽ लेल नहि चाहै छथि। हुनका सबके डर होइ छै जे कहीं हमरा एहि विधामे हमरासँ कहीं बेसी बुझि गेला तऽ ई कहीं एहिसँ बेसी हमरासँ बेसी पॉपुलर नहि भऽ जाय, हमरासँ बेसी हिनकर नाम नहि चले। तऽ ई संकुचित मानसिकता एकटा अहाँके अग्रज मैथिली पुस्तांतरण के बात केलियै, पुस्तांतरण नहि पुस्तांतरणमे भऽ पाबि रहल समस्या छै। ओ एकटा अहंकारके बात छै। तऽ क्षणिक लोकप्रियता, वायरल हेबाके एकटा चाहना, गहन अध्ययन नहि, गहन अभ्यास नहि, अपन भाषा प्रतिके हीनता, आओर मैथिली संघ संस्था सब जे छै, हिनकर सबके कोनो स्ट्रक्चरल वर्क नहि छै। अगर हम अवधेशी जीसँ पूछबै जे हुनका एक वर्षके कार्यकालमे कोन विधामे की आलोचना भेलै, समालोचना भेलै, केहन समीक्षा भेलै, हुनका पास अखन मैथिली साहित्य परिषद राजविराजमे कुन्दन सर, कोनो अभिलेख नहि कुन्दन छै। सर, हम फेर आयब। हम चूँकि हम आधा घंटा के सेशन के हम सनो टाइम तोकने, हमरा बुझाया जे आधा घंटा भेल जाइए, विषय बहुत वेग छै, कतबो मंथन करबै कम हेतै। प्रवीण भाईजी, हम अहाँ लग आबऽ चाहब। अभ्यास अध्ययन के बात केलखिन, अध्ययन और अभ्यास के बात केलखिन, पुस्तांतरण के एकटा नया बात आयल। दोसर एकटा और गंभीर विषय की छै जे डॉक्यूमेंटेशन के पार्ट जे छै से दस्तावेजीकरण जकरा हम अहाँ कहै छी, वास्तवमे मैथिलीमे एतेक प्राचीन पुरान इतिहास छै, ओकर अपन कला, भाषा, संस्कृति, लिपि सारा चीज छै। मिथिलाक्षरके बात दिया कहै छै, लोक बुझबे नहि करै छै भाषा। मिथिलाक्षरमे लिखल रहै छै, अब कथी लिखल छै सबके पढ़ऽ नहि अबै छै वाला बात सब अबै छै। एकरा सहज और सरल रूपसँ, एकरा आम रूपमे एकरा केना कऽ हेतै? तकर बाद एकर दस्तावेजीकरणके सवाल एकटा उठि रहल छै। ओना एखन आब सोशल मीडिया सब एलै, यूट्यूब सब एलै, विभिन्न फोरम सब एलै, जाहिमे अर्काइव भऽ रहल छै किछु किछु। अखनो जे हम अहाँ बाजि रहल छी, ओ कतौ ने कतौ अर्काइव भऽ रहल छै, लेकिन एकटा गैप जे छै, ओकरा केना कऽ बचा कऽ रखबै? एतऽके जे मानि लिअ बटगबनी छै, बारहमासा होइ छै, हम सोहरके बात केलहुँ हँ, जे जन्मसँ मृत्यु तक के बात, समदाउनके बात होइ छै, एतऽके मानि लिअ कविता, कवितामे फेर स्तर छै, साहित्यकार लिखै छथिन, हुनकर सबके अपन मूल्यांकन छनि, हुनकर स्तर की छै ओकर लेखा जोखा अपना जगह पे हेतै, लेकिन समष्टिगत रूपमे पुस्तांतरण, दस्तावेजीकरण और एकर जे सरलता छै, एकरा आब बहुते आदमी कहै छै ब्राह्मणके भाषा छै, बाभन कास्ट भूमिहार सबके बाजावला मैथिली छै कहि कऽ सेहो व्याख्यान कयल जाइ छै। तऽ ई तऽ एकटा क्षेत्र, एकटा भूगोल, एकटा पुरान इतिहास रहल एहि परोपट्टामे। ओना हम नोट छलियै केने, एहिमे खास कऽ कऽ भारतक बिहार आ नेपालक दक्षिण पूर्वी भागमे खास कऽ कऽ जे एकर एरिया जे छै से पूर्वमे महानन्दा नदीके बात होइ छै, दक्षिणमे गंगा नदी, पश्चिममे गंडकी, उत्तरमे हिमालयके निचला भागके जे ओ परोपट्टा छै, ओ क्षेत्रके रूपमे देखल गेलैए। तऽ सरलता सङ्ग ई दू तीन टा विषयके जोड़ि कऽ हम छोटमे भाइजी अहाँ से लेबऽ चाहब। तते लम्बा कहि देलियै, हम तऽ की कहू आ की नहि कहू। पुस्तांतरण? हुनके गपके पकड़ै छी पहिले। बिल्कुल। जे संस्था अहाँके पहिलो कहि देलहुँ, जतऽ राज्ये नहि ओतऽ संस्था की? जतऽ राज्ये अहाँके पक्षमे नहि छै, जे आइ अहाँके एकल भाषा, एकल भेष, एकल देशवला नीति रहै। बिल्कुल। तऽ ओहिठाम अहाँ मैथिलीके लेल तऽ अपने जे करै छियै सएह ने अहाँके काज देत। अपन रुचिसँ पढ़ै छियै तऽ ओतेक पढ़ाइ अहाँके काज अबैत अछि। अहाँके स्कूलोमे पढ़ाइ नहि यऽ, अहाँके ओ आई अपन मैथिली मिथिलाक्षरके कतहु सिखेबे नहि करैए, ने कोनो उपयोगिता छै कतहु, न लोक सेवा आयोगमे एहि भाषाके मान्यता भेटल छै। किया पढ़तै? हँ, न कोनो एहि भाषाके कोनो केना भेटतै? तऽ एतुका राज्यके नीति निर्माणकर्ताके अहाँ नहि देख रहल छियै जे मधेशी भाषा अपन मैथिलीके पौराणिकताके खंडित कऽ के मधेशी भाषा की छै? मधेशी भाषा कनि की छै? नहि नहि, हमरा ओहि सब हमरा नहि जनैए। हम अहाँके गपके जतेक हम बाजि सकै छी हम ओतबे बाजब। ठेठी सेहो कहै छै। ठेठी सब तऽ ओकर एकटा ठेठ अलग बात भेलै, जे गाँव घरके एकटा देहाती टोन जकरा कहै छै, जे निछच्छ गामके बसनिहार लोक जे तरहक बोली बाजै ओकरा ठेठ बोली कहल जाइ छै। तकर बाद परिष्कृत परिष्करण होइ छै, जकरामे जतेक व्याकरणके ज्ञान, शब्दकोशके भण्डार, ओकर केहन डायलेक्ट कोन भाषिका उपयोग करै छै, ई सब भाषा विमर्शमे अबै छै। कुंदन जीके अध्ययन करऽ पड़तनि। एखन मैथिलीके लेल मैसूरके भाषा संस्थानमे, साहित्य अकादमीमे, पटनाके मैथिली अकादमीमे, अहाँके प्रज्ञा प्रतिष्ठानमे, आ एखन आब अहाँके नया एकटा मधेश प्रज्ञा प्रतिष्ठान सेहो खुजि गेल, प्रदेश एकमे सेहो प्रज्ञा प्रतिष्ठान प्रदेश स्तरके खुजल छै। ओ सब बौद्धिक काज करै छै, ओहिमे अहाँके विषयके समेटैत अछि। हँ, अहाँ कतेक जागृत छी, अहाँ स्वयं कतेक जागृत छी आ एहिमे कतेक अहाँ सहभागिता जनबैत छियै, कोन स्तरके अहाँ काज करै छी, ओहि सब पर डिपेंड करै छै। ककरो दोष नहि देबाक चाही। जतऽ सिस्टमेमे नहि यऽ अहाँके बात, ओतऽ लोकमे हम की आशा देबै, की आशा देबै जे भैया अहाँ अपन बौआ सबके मैथिली पढ़ाउ, हम गछै छी, अहाँके बौआके हेना नौकरी भेटतै, अहाँके बौआके रेडियोमे नौकरी भेट जेतै, शिक्षकके नियुक्ति हेतै ओहिमे भेट जेतै, टेलीविजनमे एखन रिक्त पद होइवला छै ओहिमे भेट जेतै, संचार क्षेत्रमे, फिल्म क्षेत्रमे, टेलीविजनमे अनेक विधा छै ने यौ। आइ नेपाली भाषामे कतेक रोजी रोजगार छै ने, लोक जाइ छै ने। एफ एम एफ एम अहाँके मैथिलियोके लेल नीक काज केलकै ने, तऽ आइ मैथिलीके कतेक रोजगार प्राप्त केलकै कि नहि केलकै, आइ ओहि भाषामे रुचि लेलकै कि नहि लेलकै। तऽ से बात छै। हम की देखै छियै समग्रमे जे हमरा भाषाके लेल राज्यके मजबूतीसँ और राज्यके जे नीति बनबै छै राजनीतिकर्ता अपन मिथिला क्षेत्रक, हुनका सबके मजबूतीसँ संकल्प लए कऽ आइयो एकटा फेसबुकके पोस्टो लिखैमे हुनका सबके अपन भाषामे लाज लगै छै। अपने बच्चाके आज तेरो बर्थडे तोला दिए ल शुभकामना, मतलब ओ मैथिलीमे शुभकामनो लिखैमे जकरा लाज लागै, ओ सदनमे पर्यंत जे नहि बाजि सकै आ अहूठामका भाषा अपन बाहुल्यता अपन मैथिली नहि राखि सकै, तकरासँ हम अहाँ की एक्सपेक्टेशन करबै? तऽ हमर समग्रमे राजनीतिक चिंतन करैवला सबके, राजनीतिकमे नीति निर्माणकर्ता सबके, एकल भाषासँ आब अहाँ 129टा राष्ट्रीय भाषाके संविधानमे कहि देलियै राष्ट्रीय भाषा, अधिकार की देलियै? वएह एखन सवाल उठेने छलाह ने जे विद्यानंद जी एखने संघीयताके बारेमे एतेक बात कए गेला आ 4टा विद्यालयमे लागू नहि करवा सकला, तऽ थिंक अबाउट his leadership, सोचू हुनकर नेतृत्वके बारेमे। तऽ एतऽ नेता सब सिर्फ they know how to give speech, hard speech, ओहो लुक्रेटिव स्पीच। प्रवीण भाईजी अही संगे की तऽ आब की होई तऽ ल पहचान के बात करै छी। हेतै एकेटा बात, राष्ट्रीय भाषा आयोग के जे नीति के अनुसार से मैथिली भाषा के कम से कम प्रदेश 1 में, प्रदेश 2 में और आरो जगह पर जतऽ 1 लाख से फाजिल मैथिली भाषी छै ओहिठाम मैथिली के शिक्षा में तुरंत लागू कयल जाय। तुरंत प्राथमिक स्तर में ओहि बच्चा के, हमर मैथिली भाषी बच्चा के कंपलसरी रूप से ओकरा मैथिली सिखायल जाय। एक दोसर, हमर लिपि एक्सटिंक्ट लिपि भऽ रहल अछि, लोपोन्मुख में चलि गेल, ओकरा बचायल जाय। ई जे डीजे आनि के हमर भाषा के बटगबनी आ सोहर आ लगनी आ जटा जटिन खत्म कऽ रहल अछि, एहि डीजे पर इमीडिएटली प्रतिबंधित लगायल जाय। और हमर नेता सब जे छथि जिनका अपना में कनिकबो स्वाभिमान जिंदा छनि, तो आइ से सोचि लेत जे हमर अपन भाषा के, अपना आत्मसम्मान के, आत्मगौरव के बढ़बैके लेल हम अपन भाषा के प्रयोग करब। आइ से संकल्प लऽ लेत तऽ हमर विद्यालय, हमर बच्चा, हमर शिक्षा, हमर समाज सब अपन मिथिला के पहचान के, मौलिक पहचान के जियत। आ नहि तऽ हम कहि देलहुँ, वेद वर्णित हमर पहचान अछि, हमर सभ्यता मनुखक बनायल रहितो ई अलौकिक मानल गेल अछि। एखनो जनक राजा आ जानकी जी के ऊपर में हमसब गर्व करै छी। एखनो हमरा सबके देह पर कपड़ा रहितो हमसब कपड़ाहीन अपना के बुझै छियै। एखनो आध्यात्मिकता में हमसब डूबै छी, भौतिकता में नहि। लेकिन एखन हमर समाज के जेना भौतिकता के तरफ आकर्षित कयल जा रहल छै, लग्जरियस लाइफ के प्रति आकर्षित कयल जा रहल छै, ताहिसँ हमर बाप पुरखा जे अपने सब अपने पोखरि खुनि ले, अपने से महार बना दे, अपने घर बना दे, बसबारि गाछी बिरछी खेत पथार, ओ my घसछिलनी पत्ता खरड़ वाली my हमर पत्ता खरड़ के भनसा की कहै छै ओकरा, एकटा जे भुजा तुजा भुजे कंसार, जे अपन आत्मबल हमर छलै ओ हमर मूल जीवन पद्धति छै, वेद अनुसार छै, और वही पद्धति पर हम सब अपन जीवन जियब। आ हमर नेताजी सब बात बुझथिन आ राष्ट्र के बुझैटा पड़तै, नहीं तो नहीं बुझत तो नहीं हेतै। एतुका बेटी रोटी के संबंध जे अहाँ देख रहल छियै भारत नेपाल के बीच में, ओ जानकी जी के राम जी से शुरुआत छै। आइयो आइयो मैथिलीए वो काज करते, मिथिले वो काज करते, अवध मिथिला के पुरान ओ जे जी जी जी, आइयो मैथिलीए वो काज करते, मिथिले वो काज करते। वो बुझ ले काठमांडू आ बुझ ले दिल्ली, बुझ ले बढ़िया से। वो दिल्ली और काठमांडू के कूटनीति में जो तू मिथिला के फिनिश करबही से नहीं होए वाला छो। तो तै लए के हमर राजनेता सबसे आग्रह करबै जे अहूँ सब अगबे जय मधेश जय मधेश आहिरो बा, आ मधेश के चीज के महत्व के कतौ जय करबे नहीं करबै। एखन धरि अपने भाषा के राजकाजक भाषा नहीं बनेबै, अपने मैथिली फिल्म के सब्सिडाइज्ड फिल्म नहीं बनेबै, अपने सिनेमा हॉल में मैथिली के बच्चा बच्चा जखन डिजिटल क्रिएशन करै छै ओकरा प्रोत्साहन नहीं देबै। एतेक रास यूट्यूबर सब छै ओकरा प्रोत्साहन नहीं देबै। एफ एम एतेक रास चलि रहल छै ओकर मैथिली एड केना एतै, मैथिली कार्यक्रम केना बढ़तै, से सब नहीं करबै। तऽ करबै की अहाँ? खाली बजट एतेक आउँछ, यसमा यति खाउँछ, एतबा करबै? आउँछ खाउँछ, आउँछ खाउँछ के बीच में कतौ ई मिथिला सभ्यता और पहचान बचतै? तऽ ताहि लए के एकरा बचेबाक वास्ते हमरा सबके जड़ि के बात सब बुझऽ पड़ल और अपना माटि पकड़ के रहऽ पड़ल। प्रवीण भाईजी, बुझऽ पड़त कि बुझाबऽ पड़त? एहिठाम दूटा बात बुझेनाइ तऽ एना छै ने, बुझेनाइ तऽ युग अहाँ युग तऽ के बुझि रहल प्रक्रिया छियै, छै, युग युग के प्रवीण प्रक्रिया मैम छै। बुझि रहल छथिन वा नंद सर बुझि रहल छथिन, लेकिन बुझायल केना जाय से महत्वपूर्ण बात छै। कर्ण मैम, आब अंतिम अंतिम क्षण में छी, अंतिम में देख रहल छी की बुझाइए संभावना ई लिपि के? भाईजी बड़ा चिंतित, डर लगा देलखिन हँ, की हेतै नवका पुस्ता संगे केना के एकरा? सप्तरी विचार महोत्सव छै ई। पहिल संविधान सभा चुनाव जखन भेल रहे, एहि सप्तरीसँ 6 गोटे मैथिली भाषी मंत्री बनिकऽ संसदमे बैसल रहथिन। 6 गोटे मंत्री, एहन एकटा छोट जगह। बहुत गोटे तऽ मैथिली में शपथ सेहो लेने रहथिन, मैथिली में शपथ सेहो लेलखिन। लेकिन ओकरा बाद ओ मैथिली के लेल अगर किछु नहि कर सकलखिन ओहि जगह पर पहुँच कऽ, तकरा बाद दोसर संविधान सभा भेलै, ओहूमे जे छै एहिठामसँ 3 गोटे 4 गोटे सप्तरीसँ जाकऽ संसदमे मंत्री बनलखिन। लेकिन हुनका सबके तऽ बस कहै छै ने खुरपी छुआ बोनि हुआ, तुरंत के तुरंत फायदा देखै वाला चीज ओ सब बुझै छथिन जे हम मंत्री बनलहुँ, हमर 2-3 पुस्ता के तऽ की खेतै, केना रहतै, हमरा गाड़ी घोड़ा बंगला केना भऽ जेतै, एहिमे लागि गेलखिन। हुनकर जे छै संस्कृति मरि रहल छै, हुनकर साहित्य मरि रहल छै। आबै वाला अपन पुस्ता के लेल ओ की कऽ के जा रहल छथिन ताहि पर हुनका सबके एको बेर की करऽ पड़तै ध्यान नहि मैम? गेल। मैम, की करऽ आब इएह पड़तै? करऽ पड़तै जे हम सब मैथिली आ मिथिला के संतान छी, जनक नंदिनी के हम सब संतान छी। अखन अयोध्या में राम जी के घर भेट गेलै, लेकिन अखनो हमरा लागलैए जे मैथिली के वनवासे छै, मैथिली के वनवास छै। और ई वनवास ता धरि खत्म नहि हेतै जा धरि हम सब जतेक मैथिली भाषी एक नहि हैब। जेना हम सब राजा हटाबैके लेल और पहाड़ी शासक के विरुद्ध जेना मधेसी आंदोलन हम सब केने रहियै, अगर ओहिना स्वस्फूर्त रूपसँ घर घरसँ अगर एक एक मैथिल खाली निकलि जाय तऽ हम सब एक बेर पुनः एहन आंदोलन करी कि ई जे भूभाग छै एहिमे सिर्फ मैथिली चलतै, एहिमे सिर्फ मैथिली भाषा हेतै, मैथिली भाषाके पढ़ाइ हेतै। किया हमर अहाँके बच्चा मैथिली पढ़तै? पढ़ि कऽ कतऽ जेतै उ? हमर अहाँके बच्चा मैथिली पढ़ि कऽ कतऽ जेतै? विद्रोह करऽ पड़तै से कहि रहल छी अहाँ। एहिके लेल हमरा अहाँके विद्रोह करि कऽ ओ चीज फेर लेबऽ पड़तै। हमरा लागैए एक बेर पुनः जे छै आन्दोलनके जरूरी छै। एक बेर तऽ आन्दोलन भेलै, जनकपुरमे 5 गोटा मरबो केलखिन, लेकिन जखन एकर नामाकरणके बात एलै तऽ वएह हमरे नेता सब जे सब मैथिलीमे शपथ लेने रहथिन वएह नेता सब एकर नाम मध्य प्रदेश राखि देलखिन। जबकि मधेश मिथिला भी राखि सकैत रहथिन, लेकिन नहि, मिथिला शब्दे ओहिठामसँ जे छै गायब भऽ गेलै। तऽ हमरा लागैए जे एक बेर जे छै सम्पूर्ण मैथिली भाषीके, मैथिल समुदायके, चाहे ओ महिला हुए चाहे पुरुष हुए, अगर आबैवला बच्चा, आबैवला संतति अगर अहाँके जे छै सुरक्षित राखऽके चाहै छी तऽ एक बेर आओर आन्दोलन करऽ पड़त, आ नहि तऽ बस अहिना भटकल सभ्यता में लोग केना जीवै छै, भटकल पहचान संगे केना जीवै छै। जेना गली के कुत्ता, स्ट्रे डॉग्स, अंग्रेजी में बड़ा नीक शब्द छै stray, they don't have any मतलब फिक्स प्लेस ओकर नहि रहै छै, ओ कतहु रातिमे सुति रहत, कतहु दौड़ैत रहत, कतहु भूकैत रहत। तऽ तेहन भटकल पहचान के संग जीनाइ। करो मैम जी जी। तऽ बिल्कुल जे छै हमरा सबके एक बेर पुनः एहन आंदोलन के जरूरी छै, आंदोलन संघर्ष के पथ पर आगा बढ़ऽ पड़तै छै बुझाय। नंदन सर, अंतिम में हम अहाँसँ पूछऽ चाहब, अहाँ चूँकि प्रमुख प्रशासकीय अधिकृत छी, अहाँके रिस्पॉन्सिबिलिटी सेहो अइ, अहाँ विद्रोह के बात तऽ नहिए कऽ सकै छी। प्रमुख प्रशासकीय अधिकृत तऽ बहुत बाद में भेलो, हमर बिल्कुल भाषा अभियानी मैथिली साहित्यकार, बिल्कुल साहित्यकार सेहो छी अपने, और मुख्य पहचान हम बिल्कुल हम प्रशासकीय अधिकृत हम आइ रहब काल्हि नहि रहब, कोनो हमरा सबके प्रसन्नता अइ चूँकि अहाँ जगह पर साहित्यकार तऽ हम सदैव रहब, अहाँ जगह पर छी अहाँ जी। नंदन सर, हम अहाँ सब ई निराशावादी बात बहुते होइ छै, कनि आशावादी किछु बुझाइए अहाँके कतौ सम्भावना? बहुत बहुत अखन बहुत आशा के ठाम छै, यदि हमसब एकरा समुचित प्रयोग करी तब। राजविराज नगरपालिका के कार्यवाहक मेयर जी हमरा सबक सामने उपस्थित छै, हम एहि मंचसँ हुनका आग्रह करबनि जे अपन राजविराज नगरपालिका के स्थानीय पाठ्यक्रम में जे 100 मार्क के छै 1 क्लास से 10 क्लास तक, वो पाठ्यक्रम निर्माण करा के विज्ञ सबके बजा के वो राजविराज के सामुदायिक विद्यालय सबमे लागू करैत। एहिठामसँ शुरुआत हेतै कि तऽ राजविराजके नकल पूरे जिलामे करै छै, कतहुसँ शुरुआत, सप्तरीसँ जे चीज शुरू होइ छै ओ पूरे मिथिला भरि पसरि जेतै। कतेक जगह शुरू भेलै एहि चीजके आंदोलन जे पाठ्यक्रममे मैथिली भाषाके लागू आंदोलनके शुरुआत करैके श्रेय यदि राजविराज नगरपालिका के कार्यवाहक मेयर लेता तऽ इतिहासमे हुनको नाम रहतै, एकटा ई अवसर छै। दोसर जे किछु देर पहिले के बहस में अब संघीयता के पक्ष विपक्ष में बहुत गर्मा गर्म तर्क सब आयल, पक्षधर सब बहुत मुद्दा रखले, ओहिठाम अहाँके ओ सब पहचान के बात केलथि, सामर्थ्य के बात केलथि। तऽ संघीयता में जे पहचान के बात करै छै तऽ ओ सब तऽ संघीयता तऽ एक हिसाबसँ कनि मनि भेट गेलै, अपन प्रदेश बनि गेलै। तऽ जे समाज संघीयता में सबसँ बेसी लड़लै, योगदान केलकै, वएह पछुआयल छै। जे समाज कुछो योगदान नहि केलकै, विरोधे केलकै, ओ प्रदेश सब अपन स्थानीय भाषाके प्रदेशमे लागू कऽ देलकै। और प्रदेशमे देखू तमांग भाषाके, कोसी प्रदेशमे देखू लागू कऽ देलकै। लेकिन मधेश प्रदेशमे जेना नेपालमे सबसँ बाजैवला भाषा नेपाली छै, ओहि आधार पर सरकारी कामकाजके भाषा बनायल गेलै। एहि प्रदेशमे सबसँ बेसी बाजैवला भाषा मैथिली छै, और मधेश प्रदेशके प्रदेश सभामे सबसँ बेसी सांसद मैथिलीए भाषी छै। तऽ ओ सब एहि प्रदेशके सरकारी कामकाजके भाषा मैथिली किए नहि बना रहल छै? ई बात एहि प्रदेशके जनता सबके आब बुझऽ पड़तै जो ई सब एहिठामके संस्कृति पहचानके खाली बेचके खा रहल छै। ओ मंत्री बनि रहल छथि, कोइ मुख्यमंत्री बनि रहल छथि, व्यक्तिवादी सोच एहिठाम हावी भेल छै। और एकटा विद्वान कहे गेल छै जे कोनो समाजके समाप्त करबाके छै तऽ हुनकर भाषा संस्कृतिके समाप्त करियौ, समाज स्वतः समाप्त भऽ जेतै। तऽ दोसर केओ तऽ बादमे समाप्त करतै। अखनके अवस्थामे हमरा अहाँके अवसर भेटल छै तऽ हमरे अपने समाजके लोक समाप्त कऽ रहल छै। ओहि दुआरे कमसँ कम हमर अहाँके मिथिलांचल क्षेत्रके स्थानीय तहके स्थानीय सरकारके ई जिम्मेवारी बनै छै जे अपन स्थानीय तहमे ओ स्थानीय पाठ्यक्रम लागू करत। अखन संविधानमे अधिकार छै, ताहिसँ पहिले हम अहाँ देशके राज्यके गैर पढ़ै छलियै, दोष दै छलियै। आब से दोष दैके अवस्था कम रहि गेल छै, किया तऽ आब ओ अधिकारके भेटल अछि अहाँ सबके। अखन प्रयोग नहि करबै तऽ हम अहाँ स्वयं दोषी छियै। और मधेशो प्रदेश सरकार एहि मधेश प्रदेशके सरकारी कामकाजके भाषा सबसँ पहिले मैथिली घोषणा करत प्रदेश सभासँ। ई दूटा मुख्य काज छै। और एहि दूटाके लेल जेना प्रवीण जी कहलथि, एकटा आन्दोलनके जरूरी छै। और ई आन्दोलन हमरा विश्वास अछि जे इहो जहिना देशके हरेक राजनीतिक परिवर्तनके उद्गम बिन्दु सप्तरी जिला रहलै, तहिना अहूँ मधेशो प्रदेशके मधेशो प्रदेशमे मैथिली भाषाके लागू करबाके आंदोलन सप्तरीसँ शुरू हेतै। मध्य प्रदेशके स्थानीय सरकार सबमे स्थानीय सामुदायिक विद्यालयके पाठ्यक्रममे मैथिली भाषा करबाके लागू करबाके आंदोलन अहाँके एहि जिलासँ शुरू हेतै, से हमर विश्वास अछि। तऽ एहिठाम जे स्थानीय सरकारके प्रतिनिधि सब उपस्थित छथि, हम हुनका सबसँ आग्रह करबै जे अहाँ सब नेतृत्व लियौ, अहाँ सबके सङ्ग देबाके लेल, साथ देबाके लेल हमसब तैयार छी, टेक्निकली साथ देबाके लेल तैयार छी, फिजिकली साथ देबाके लेल तैयार छी, इकोनॉमिकली साथ देबाके लेल तैयार छी। अहाँ सब स्थानीय जनप्रतिनिधि आगू बढ़ू, अखन अवसर छै, से हम आग्रह करब। धन्यवाद। हम कनिक एम्हर दर्शक दीर्घामे जाय चाहब, किछु बात आबऽ चाहि रहल हम चाहब जे खास कऽ कऽ हुनकर प्रश्न। धन्यवाद। अखनी एतऽ मैथिली भाषाके बारेमे बात होइत रहै और बहुत नीक, बहुत खूब प्रमुख प्रशासकीय अधिकृत जी हमरा एकटा सलाह देलखिन, वएह पर हम कनि कहै लए चाहै छियै। एहि बेर हमरा सब राजविराज नगरपालिकासँ शिक्षा समितिसँ, राजविराज नगरपालिकाके शिक्षा समितिसँ हमरा सब पारित करि लेने छियै, एकटा निर्णय करने छियै कि 1 देखि 500 हमरा सब एकटा सब्जेक्ट राखबै मैथिलीमे, हमर राजविराज कहि कऽ, और एकरा कार्यपालिका से भी निर्णय करना छियै। सेशन शुरू हेतै तऽ ओ सब्जेक्ट लागू हेतै। धन्यवाद। एहिमे हमहूँ अहाँके जानकारी करब, विराटनगर में सेहो स्थानीय पाठ्यक्रम में लागू भऽ गेल मेयर जी सर जे अपने राजविराज नगरपालिका के लेटर पैड में मिथिलाक्षर के प्रयोग कयल जाय करी। साधना जी उपमेयर बन के 5 बरस रहलखिन, लेकिन हुनका कार्यकाल में ई चीज नहीं भेलै, जबकि वो मैथिली साहित्य से जुड़ल छथिन और वएह पहचान से वो चुनाव जीत के सरकार में एलखिन। अपने से आग्रह छै, किए तऽ मैथिली साहित्य परिषद के स्थापना एहि नगरपालिका में छै, मैथिली साहित्य परिषद के केंद्रीय कार्यालय एहि नगरपालिका में छै और मैथिली भाषा के बहुत साहित्यकार सबके जन्म राजविराज नगरपालिका में भेल छै। ओहू कारणसँ राजविराज नगरपालिका के लेटर हेड में नेपाली भाषा और मिथिलाक्षर के प्रयोग कयल जाय, हमर अपने से आग्रह छै। हेतै एकदम एकदम एहि पर गौर तलब हेतै, हमरा सब एकटा निर्णय करबै, ओकरा लागू करबै। करुणा जी के देखलू बहुत उदास, हमरा रहल नहि गेलै, कहलियै ई बातके घोषणा अखनिये होना चाही ताकि उनका जे उद्देश्य छै ओकरे पछाड़ी, ओकरे उद्देश्यके पूरा करैके खातिर कतौ ने कतौ मैथिली भाषा लोप भए रहल छै। हमरो सबके ध्यान गेलै, स्थानीय सबके ध्यान होबाक चाही, हमरा सब ध्यान देने छियै और अहाँ सब अपन कृपा बनायल राखू, हमरा सब अगाड़ी बढ़बै। धन्यवाद। धन्यवाद। प्रवीण भाईजी, हम 20-30 सेकेंड में अहाँके एकटा छोटका रिएक्शन लेब, तकर बाद हम सब एकरा समाप्त करब, प्लीज। जी, एकटा छोटका रिएक्शन लेब। अखन एकटा प्रतिबद्धता सेहो आयल, अखन खास कर नंदन सर लेटर पैड के बात सेहो कहलखिन, एकटा नीक शुभ संकेत कही सुबह सुबह के शुरुआत भऽ रहल अछि आ ई मंचसँ ओहो सप्तरी में जतऽ मिथिला के अपन एकटा इतिहास रहल छै। हम छोटका 30 सेकेंड के एकटा रिएक्शन अहाँसँ लेब। नहि, एहि मामलामे हम कहब जे विराटनगर अहाँ सबसँ बहुत आगू छै। पहिलुके कार्यकाल में भीम पराजुली जी के समय में शिक्षा समिति में बाकायदा एकटा हमहूँ रही ओहिमे शिक्षा समिति के एकटा सदस्य और स्थानीय पाठ्यक्रम के विकास कयल जा चुकल छै और मूल किताब नेपाली भाषा में रहितो मैथिली भाषी के लेल ओकर मैथिली अनुवाद में किताब सेहो बहुत जल्दी ओहिठाम लॉन्च कयल जा रहल छै। तऽ ई एहि मामला में आरो कएटा हमरा न्यूज अछि, चूँकि हम एहि सब मामला में अध्ययन करै छियै, मैथिली के लेल संचार कर्म हम अपन जिंदगी के सेवा बुझै छियै। जानकी जी के जेना सेवा करै छै तेनाही हम सेवा मानै छियै एकरा, जे अपन मातृभाषा के लेल हम काज करब तऽ हमरा जीवनमे कहियो कमी नहि हैत, से हमरा भेल हँ। बाबा विद्यापति के दर्शन करब तऽ डेली महादेव के दर्शन, से हमरा भेल हँ। तऽ ई सब गप हम अहाँ सबके कहै लेल चाहै छी, सबके खुलि के कहै लेल चाहै छी। मिथिला सभ्यता आ पहचान जे छै विषय आइ के जे ई आयोजक एहि कार्यक्रममे रखला, ई हमरा बड्ड प्रभावित केलक। बहुत तैयारी करैके समय नहि भेटल, काल्हिए खना हमरा जानकारी भेटल जे अहाँ आउ, तऽ हम ताहि लए के अपने सब लग जे किछु प्रस्तुत केलहुँ से हमर भावनात्मक प्रस्तुति अछि और हम एहिपर बहुत आत्मविश्वास हमर बहुत मजबूत अछि और हम जे बजै छियै से ठोकि कऽ बजै छियै। हम कहि रहल छी सत्ताके राजनीति करऽवला सबके कहि रहल छी जे अहाँ समाजके आइ जातिमे तोड़ि रहल छी, ओकरा बोलीके डिफरेंस पर ओकरा अहाँ कहि रहल छियै जे नहि तोहर भाषा ई नहि, ई तऽ बभना आरके भाषा है, तऽ एना कए के अहाँ तोड़ि रहल छी। आइ ओकरा तोड़ि देबै तऽ बभना सब की छै जे बभना सब तऽ साइड लागि जायत। बभना सबके कोनो फर्के नहि पड़ै छै, 1% 1.5% छै, अपन कतहु रहि जेतै, अपन कमा तमा के खा लेतै। 98% 97% जे समाज छै तकरा मार्गदर्शक के काज अहाँ राजनीतिक सत्तावादी अहाँ से नहीं पार लागत, आ तखन अराजक राजनीति बनि जायत, अराजक समाज बनि जायत, अहाँके समाज में अंतर संघर्ष बढ़ि जायत, समाज अपना में लड़त, जातीय कटुता के प्रसार हैत। तो ताहि दुआरे हे राजनीतिक आका सब, हे सत्ता लोलुप सब, अहाँ सब सावधान हो। अपन समाज के कम से कम बोली के विविधता पर भाषा के विखंडित नहीं करू, और भाषा के आधार पर अपन समाज के, अपन सभ्यता के, अपन पहचान के आगू बढ़ाओ, नहीं तो बहुत पैघ दुर्घटना में अहाँ सब फंसब। एखन की वितंडा देखलिए हँ, वितंडा तो आबऽ वाला किछु दशक के बाद देखबै। धन्यवाद। हस्, धन्यवाद। छोटका रिएक्शन 20 सेकेंड में कुंदन सर, एकदम जी, छोट में। सबसे पहिले तऽ एहिठाम जो उपस्थित दर्शक सब छै हुनका सबके हम हार्दिक धन्यवाद देबऽ चाहब जे हमरा सबके एतेक देर तक, ओ एतेक राति तक जे कतेक भूखो लागि गेल हेतै, ओ सब हमरा सबके बर्दाश्त केलथि। हमरा सबके बर्दाश्त करैके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। और सामाजिक सञ्जाल पर विभिन्न चैनलसँ और अपन मिथिला टीवी से जे लाखों दर्शक हमरा सबके सुनि रहल छथि, देख रहल छथि, हुनको सब प्रति हम हार्दिक धन्यवाद देबऽ चाहै छी। और एकटा अपेक्षा राखै छी जे एहि उत्सवके अगिला संस्करणमे एहि मंचसँ हम राजविराज नगरपालिकाके धन्यवाद देबऽके हमरा मौका भेटै, मध्य प्रदेशके धन्यवाद देबऽके मौका भेटै, से हम एहि मंचसँ आशा राखै छी, अपेक्षा राखै छी। धन्यवाद। दीदी, अहूँके 20 सेकेंड के छोटका रिएक्शन एकटा हम लेब, प्लीज। जी, हम सम्पूर्णके सबसँ पहिले धन्यवाद देबऽ चाहब। आ हम एकटा की आग्रह करऽ चाहब जे एहिठाम जे पुरान संस्था मैथिली साहित्य परिषद छथिन हुनकासँ हम नगरपालिका, राजविराज नगरपालिकाके हम ई आग्रह करऽ चाहब जे एकटा विद्यापतिके मूर्ति नहि छै कतहु पूरे राजविराजमे। एतेक बड़का मैथिली के क्षेत्र होइतो, एतेक संघ संस्था होइतो, अहाँ से मोरंग बड आगू ये विद्यापति मोरंग। के मूर्ति नहीं छै। तो हम नगरपालिका से ई आग्रह करऽ चाहब जे हमरा कोनो चौक चौराहा चाहे कोनो जमीन अगर अहाँ सब दऽ दै छियै तऽ विद्यापति के मूर्ति स्थापना हम करब, ओ हम करै लेल तैयार छी। लेकिन हमरा जे छै अहाँ सब कोनो चौक दऽ दिअ, कोनो जगह दऽ दिअ जे जतऽ हम करब। आ मैथिली साहित्य परिषदके हम ई आग्रह करबनि जे ओ सब एहिमे पहल करथिन जे विद्यापतिके एकटा एहिठाम स्मृतिके लेल एकटा मूर्तिके स्थापना हो। और नगरपालिकाके प्रमुख कहलखिन जे हम मैथिली भाषा की करब, तऽ ओहिमे जे छै हमर पूरा सहयोग रहत। हमर जखन जतऽ जरूरत पड़त अहाँ हमरा एक कॉल फोन करब, हम हाजिर रहब। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आजुक सम्पूर्ण वक्ता लोकनि के, और अपने सब गोटे के हम विशेष धन्यवाद देब। हमरा सबके प्रत्यक्ष प्रसारण के माध्यम से जते गोटे सुनि रहल छी, देख रहल छी, सब गोटे के विशेष धन्यवाद। और सबसे खुशी के बात ई जे फूले पान से शुभारंभ भऽ गेलै। हम धन्यवाद देबनि कामू जे एखन खास कऽ कऽ निमित्त प्रमुख छथि राजविराज नगरपालिका के, हुनका विशेष धन्यवाद। संगे एकटा और खुशी के बात जे कम से कम विद्यापति के लेल दीदी कहलखिन हँ जे हम अपने शुरुआत करब, तऽ इहो एकटा खुशी के हमरा सबके बहुत बढ़िया क्षण सेहो। और सम्पूर्ण गोटे के विशेष धन्यवाद। अखन के लेल हम सब सब गोटे अपने सब गोटे से ओझेल हैब। हाँ, सांस्कृतिक कार्यक्रम आब किछु काल में शुरू हैत। हमरा सबके जते गोटे सुनि रहल छी सामाजिक सञ्जाल के माध्यम से सब गोटे से आग्रह करब जे अहाँ सब आब अबै जाइ जाउ आ कनी काल में आब जे छै से रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम सेहो आरम्भ हैत। धन्यवाद। हेलो, आइके कार्यक्रम एतहि समाप्त भेल छै। कृपया अहाँ सब काल्हि 8 बजे उपस्थित भऽ जेबै। ओहि लागी